रहतै ये हिनका को कुछो नहि हेला देबै अखन गेलै बाबूजी डॉक्टर के बोला के लाबै छै। भाभी, हम मरि जेबै। जे गलती सही भेलै माफ कर देबै। आइ के बाद हम आइ तऽ जेबै मेला देखै लए आइ। बाप रे बाप, मेकअप के सामान किनबै, सब कुछ किनबै, आ खूब मजा करबै, झूला झुलबै, ई जे उ करबै। बाप रे भौजी। बाप। कहलहुँ की से जेबै कनिटा मन्दिर पूजा करै लए जाइ छियै, आओर हम तऽ बर्तन तऽ हमरा नहिए हेतै माजल, तऽ कहलहुँ कि से कनिटा माजि लेबै। हैं ये खाली भरि थारी के ठुसबै आ जाइ छियै पूजा करै लए? आँय, बर्तन माजि लियौ तब जायब जतऽ जायब। भौजी, एना किया अहाँ बाजै छियै? हमर माय रहतै तऽ एना अहाँ थोड़ू ये बाजतियै। कनिया। माय रहतियै, माय तऽ मरि गेलै, जीवित देर के चलि गेल, अहाँ चलि जेबै तऽ कथी नीके भेलै? हैत। कहलहुँ की काकी? हँ, एते एहन जान लऽ कऽ देखो तऽ ई केना अथी भेल छै। पूजा कऽ कऽ आबि गेली? नहि, कहलियै कि से जेबै, बुझलियै? ताहि कारण के कि माय हमरा जे छै ने एते ने खोछा दियलकै रहए, तब ने छै बाबू पेटमे। आ तऽ भौजी, कहलियै कि से हमरा लोहरके बर्तन नहि हेतै माजल, हमर घरवला साउस जानि जेतै ने कि ओतहि जाके काम करै छै, हमरा गज्जन करि नहि कऽ। गजल हे, देखलियै हन आ काल्हि खुना जे छै से अथी रहै पहिला मेला, ताहिमे झूला बड़का बड़का लगलै हँ। आ एनाही बुचिया तोरे जगती जे छै से ओकरा पेटमे बच्चा रहै ओ धकजरी वालीके, आ तकरा की केलकै, ओ पूजा कऽ लेलकै, माता रानीके दर्शन कऽ कऽ, आ भरि पेट बच्चा रहै, ओहि ओहि हिरोला वाला पर टावर वाला झूला पर झूललै। एक बेर तऽ घुमि कऽ अयलै आ दोसर बेर गेलै कि ओही झूले पर बच्चा भऽ गेलै। नहि, बाप रे बाप, बताबू। एहन करब नहि करब। अहाँ कथी गप करै छियै, झूला मेला ठेला? आँय, अहाँ आबै छियै और एकरा बहकाबै लए, चढ़ाबै लए, नहि। पंचायती करै लए आबै छियै भाभी, हमरा घरमे? एना नहि बाजू, हमर माय दाखिर छी अहाँ, कहलकै कथी की बाजै दाखिर छियै? छियै। हमरा कहलकै रहे कि कनिया से ये चाची है, चलब ने? तऽ माय तऽ हमर चलि गेलै, मरि गेलै, नहि छै दुनियामे, तेँ ने से अहूँ तऽ चाचिए लगबै, तऽ जाय लगबै तऽ तऽ हमरा ब्यूटी पार्लर गेलियै हन, ओतहि हमरा एते ब्यूटी टाइम लागि पार्लर गेल। गेलियै ने, सुनू तऽ। एक हमर घरवला फोन करलकै ने सासो, कहलकै कि से गेलियै कनिया पूजा करै लए? हम कहलियै कि से देखियौ ने, पेटोमे तऽ कनिक दर्द करै छै, नहि गेलियै एना पूजा सुनू करै लए। एते पेट में दर्द या खोचा भरैया, जे करे के या ना ससुराल में जाके करब, बुझलियै? ससुराल- ई जे छहक बादी जे छै, बूढ़ भऽ गेलै, नाक लागल छै 16 बरस के, ना लागल छै, छोड़ू। ए, एना छोड़ू छोड़ू। ने, मिरचैया हमर- वाली। ई पूजा हम करबै, झाड़ू लगाबू। आ ये मिरचैया वाली, अहाँ भौजाइ छियै, बेचारीके माय मरि गेलै। अहाँ कहै छै कि जे माय मरै छै तऽ भौजाइ माय दाखिल होइ छै, लेकिन अहाँ केहन छै कट भौजाइ? केहन कट भौजाइ रहबै? जेहन भौजाइ छियै तेहन भौजाइ छियै। की एकर हम नौकर छियै? आँय? एकर सैं कतऽ छै? सैं मरि गेल छै? है, के है, है? हमर मरलै नहि ने। सुनू ने भौजी, एना अहाँ नहि बाजू। ओ तऽ हमरा माय हमरा खोछा तऽ दिया देलकै रहए, ताहि लए कऽ हम एतऽ बेबस भए के एलियै, बुझलियै? व्यवस्था के लिए तऽ नौकर मे सौ सौ के ले आतियै है, संग मे। चुप ने। सौस लए के की जतियै। छै? अहाँ टेंशन नहि लिअ, हम चलि जेबै, बुझलियै? हम डाली चलि जेबै, चलि जेबै। दाय, भौजाइ केना जे छै लबर लबर करैया। इएह तऽ नहि देखियौ जाउ। ने। हमे जाइ छी आब तऽ। आइ जे ई बच्चा भए जेतै तऽ के करतौ घूम? हमे करबो? नहि, हम आँय? तऽ हमे तऽ नहि रहब, हम डाली भरि के चलि जेबै। टेंशन कथी लै छियै खोइछा भरि के? है, नीक कह तऽ अहाँ जान अपना घरमे फँसि लै छी। ई बताबू तऽ, अपन बेटी के तऽ एगो टिकलियो ने लए के दै छी, अपन पुतोह के एगो कहलहुँ की लिपस्टिक ने। काकी? एहि जे अनारकली बनि कऽ घूमल घुरै काकी, छै, कहलहुँ अहाँ की बड़ नीक छियै। कते दिन के बाद तऽ हमरा मांगल चांगल डाली लगल। हँ, से माय तऽ मरि गेलै, कतेक दिन के बाद हमरा बच्चा रहलै, आ बजा हर कटकट करै छै, कहीं हर कहलहुँ कटकट की बच्चा दाइ, अपने बिसा आब जाए। एहि बेर अयलहुँ ने तऽ पहिल संतान लोकके नैहरामे होइ छै तऽ नीके नीके माता रानी पर ध्यान करू जे भऽ जाय, आ तकर बाद दोसर बाल बच्चा तऽ आब नहि आयब। आब कहू। माय मरि गेलै, नैहरा छूटि जाइ छै। कथी घरमे हमर भड़काबै छियै? जाउ ने, अहाँ एतऽ की करै छी? हमे जाइ नहि छी तऽ निकलू ने। कथी होइ छै, केहन छै? हमर घरमे कहियो नहि एबै। ओकरा कथी लए हो अहाँ जाइ डाँटै छियै? एगो ओहिसँ तऽ नीक हमरा लाशा दस अहाँ रुपआ केना मारि सामने दिअ। हमरा घरमे आबि कऽ हमरे तू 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 मैं मैं करै छियै? कनिया, अहूँ केकरो बेटिए छी, अहूँके एहिना भौजाइ करत जेना ई बेचारी के। हमरा भौजाइ किया करतै? भौजी, सॉरी। कहलहुँ की काकी, भौजाइ जे हमर बोले ने, ओकर दिल पर नहि लेबै। की करबै, हमर हमरा भौजाइ सब नहि बात छै। ए, ये, ये, बाप रे, बोलै छै केहन मुँह भोली भोली जकाँ मुँह, ये हमरा नहि। मिरचैया वाली, अखन अहाँके बाल बच्चा नहि भेल हन, आ जब जे छै से साउस नहि यऽ, अगर बाल बच्चा पेटमे हैत तऽ फेर ओही ननैदके असर। हम अपन बहिन के बजा लेबै, अपन माय के बजा लेबै। जाउ ने एतऽ से, जाउ ने। जाइ नहि। जाउ ने। केहन अथी भऽ छै। जाउ ने एहिठिन से, जाउ। झरकल से जाइ छी दाइ, अहाँके भौजाइ जे छै फेर अकेले हमर ननद पोछा के भरै कुछो नहि लए। कहू, जाउ एतऽ से। कहलहुँ अकेले जेबै खोछा भरै लए? कहलहुँ की जे नाना गो, ये एहन जान हमरा साथे जेते रह तऽ कोनो रास्ता पेरा मे किछु दिक्कत हेत रह तऽ सम्हारि हँ, ओ देत तऽ छै। लेकिन ई देखै छी सुनू ललपटकी ने छै भौजाइ। सुनू ने, ई जे हैत ने, एकरे घर चलि जायब, ठीक घरो छै? हँ, ये तऽ फोन करबै। कथी? कहै छै, घरोवला बेटी फोन समाज के करबै। होइ छै। हम जाइ छी। समाज के होइ छै तऽ अपन बेटी के देखू गे ने, अपन पुतोह के देखू गे ने। हे दोसर भौजी, बेटी एना के किया बाजै तें छी? हम आबै चुप छी। ई तऽ ई बेचारी ससुरारि से लेने एकरे मुँह ठोर दऽ कऽ केना अंगना चलि आबै छै, तऽ हम कहियो आबै छी? बाबी, उठला के जान के भगा देलियै। भगेबै ने तऽ जन ओकरा के ने खैबै थारी थारी ना भरि कऽ। बोलै छियै, की माय रहती ना तऽ- बजै छियै माय माय रहती रहती तऽ तऽ ना बोलती अहाँ। ए कनिया कनिया सुनू अहाँ किया ई काँइ खटखट ओकरा संगे होइ छै ओकरा जे छै से बच्चा होनिहारी छै बच्चा होनिहारी छै तऽ लए कऽ जाउ ने डॉक्टर लग जाउ ने मुट्ठा गड्डी खर्चा करबै जाउ ने बाबू हरदम ई क्या खटखट किया होइत रहै छै क्या खटपट किया होइ छै? ई बताबू तऽ अहाँके बेटीके भरि भरि थारी के देब ऋण ऋण के खाय लए आ बेटी एना नौटंगी पसारने रहत हमरा आरके बाल बच्चा नहि एकरा जकाँ नहि करबै कहियो जिंदगीमे बाबू। बुझलियै ए सुन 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 आइ इएह ने कहने रहथिन जे ठीक छै हम जे छै से देखभाल बढ़िआँसँ करबै आइ एकरा माय नहि छै माय नहि छै तऽ जे ई कहलखिन गछलखिन जे ठीक छै ओकरा ओतऽसँ बजा आनथुन आ हम जे छै से सभटा देखरेख करबै आइ एकरा पूर महीना छै ई केना झुकतै केना गछना काज रहियै करतै कहना रहियै सही बात छै हमही ऋण ऋण के देबै एकोटा हगला गो मुँह पर छाउर नहि देतै आँय एनामे बस कहलियै बजा लै लए कि बजलियै इएह खातिर इहो करतै जते काम काज करतै तते बाल बच्चा करै नीक वाला हेतै। हेतै तखन ने करै वाला हेतै एहिमे केना ई झुकतै केना कोन कोन काज करतै केना तऽ झुकै ताहि छै? चीजके बुझथिन ने ई टांग पथारि देतै तब बाहर बाबू, टांग पथारि देतै कहलियै तब कि आटा सानतै हमरा चक्करमे भौजीके नहि डाँटी ओ जे छै ने ललमुनिया काकी आर है ओ देखलकै ने ओकरा हम जाइ रहियै एने डाली निकालि कऽ कहलियै जेबै खोँइछा भरै लए 3 साल तऽ भरिए लेलियै चौथा साल छियै माय तऽ मरि गेलै हमरा खोँइछा दिया कऽ माता रानीके कृपासँ मायके प्यार दुलारसँ हमरा पेटमे बच्चा छै आइ तब ने हम अच्छा, चुप, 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 हम बुझाबै तब छी। ने लिए तऽ सुनौथिन बात ई छै जे एकरा 5 साल के जे छै से कबला छै कबला हैं? रे ई- कुछो ई रे तेसर अपन साल छै। ससुरारि में करतै एहिठिना नहि करतै ते खोइछो भरनाइ तऽ एकरा जरूरी छै नहि खोजो भरतै ससुरारि में ससुरारि में हाँ। आब ई तुरते भौजी, ससुरारि केना जेतै एना नहि हैं? एहि बाजू ने अवस्था में तू के ससुरारि जाय कबला वाला छै छै ससुराल में कते हम चढ़ेबो तऽ ओतुका कबला रहतै तऽ हमे तऽ पूछैयो लैतू जय भगवती कबला होइ छै ततऽ अगर चढ़ायल ओतऽ जाइ छै कबला चढ़ा देबै तऽ अहाँके ढीर के बच्चा मरि जायत हे फेर आँय? के बाप रे बाजै बाप छियै? एहन तरहक लोक बात बजैया एहन तर- हमरा जिगरमे आगि लागल छै, जिगरमे। 5 साल के बाद हमरा ई बच्चा भेलैया 4 साल के बाद अगर कुछो भए धौस, जेतै ने आगि लागे बजर खसे हमरा कथी मुँह मतलब से यऽ हरदम ककरो ननैद से? ननैद निकलै छै ननैद के नहि देखै ननैद नहि तऽ ओहिने ननैद। अपन ओकरा जे छै आटा बजर गिरै अहिने ननद लोक के बात पर अरे, चलतै की भेलै? कोन चीज हल्ला की हल्ला कोन चीज हल्ला भए रहल छै? कथी के हल्ला भेल छै अहाँके बहिन जे यऽ ने हाँ। उ ललमुनिया जे यऽ हाँ। बाप रे बाप उमर भए गेलै 55 आ न दिल छै 55 तकरा बात पर चलैया की बुझलियै करलकै बाप की करलकै जे जे उ कहैया से से करैया जाइया करलकै? कहबै तब ने। पूजा पाठ करै लए आँय एहन मे कुछो भए जानै जेतै छ ने तऽ एकरा एकर माय एतऽ खोसा भरने रहै तऽ कहने रहै हमरो तऽ हम कहलियै दाइ तऽ तू सुनू ललमुनिया ने चाची सुन चलि सुनू जइहे ने ललमुनिया चाची किया हम मरि गेलियै हमरा संगे जतियै बाबूजी के संग कर लेतियै नहि हेतियै तऽ अहाँके संग कर अहाँके लेतियै तीन लोक के दिन से संग कहै किया छी। जेतै रे, अहाँके 3 आठवीं दिन से छियै कहियै आइ तीन खोइछा नहि दिन भरबै से कहिया भरबै कते झूठ बोलै छै गे माय गे माय कते झूठ बोलै छै अहाँ किया झूठ सुनू। बोलै छियै हमे झूठ बाजै छियै हाथ में पूजा के डाली छै हमे झूठ बाजै छियै झूठे बाजै छियै हमरा नहि झूठ कहलियै जे कहाँ बाजै भौजाइ छियै? चलू हमरा संग देखियौ अहाँके कहियो बाल बच्चा हाथ नहि तऽ अहाँके इएह हालत बुझलियै इएह हालत किया हेतै हम ओहन मुँह ठोर राखबै आइ तऽ सुनू हमर कनिया। माय रहथिन तऽ अहाँ नहि बोलतियै ओ अहाँके नहि कहने यऽ जे भौजाइ नहि चलू हमरा कहना संगे। छै, नहि कहना सबके कहि के जाइ छै ओना नहि जाइ छै सबके बुझल छै बौआ आइ सुन तू अरे 5 सालक कबला छै बारल छै ई गलत हेतै तू हमरा घर में 5 साल पहिले सुनू ने। तू सही बात ठीक से एगो हम बुझाबी बात कनिया कहै छी, के हम सुनू। केना बुझाबी सुनै। ए सुनू अगर हमरा कहतियै तऽ हम ओकरा संग नहि जैतियै हम ओकरासँ जरै छियै अहाँ कब जरै छियै के ककरा से कतना जरै छै हमरा सब पता छै अरे अखने तऽ काई खाय कट कट अहाँ हमर पत्नी छियै ई हमर बहिन छै हम धर्मा धर्मी दुनू हमरा के पता बराबर छै राखि जाहिर सी बात छै अहाँ अपन बहिन के साइड लबे करबै अहाँ अपन बेटी के साइड लड़बे करबै साइड की अहाँ अहाँ अपन साइड कम से की कम लेबै सोचियौ, किया? अहाँ से पाछाँ अगर बियाह भेलै भगवान कृपा से बच्चा भेलै अहाँके 5 साल एखन बच्चा नहि भेलै कम से कम इंसान तऽ बने बच्चा नहि भेलै तऽ एहिमे हमर कथी गलती छै अहाँके गलती यऽ अहाँ अहाँके खातिर बच्चा नहि हमर अखन गलती छै। दोसर सएह कर लेबै तऽ हमरा बच्चा 4 गो भऽ जेतै हमरा दोसर बो करवा नहि हेतै तोरा नहि हेतै कहियो ना हेतै जो कर ले भाग भाग जो हाँ कर ले करबै जो ना कर ले हाँ बहिन के लए कऽ रहू हाँ। बहिन बच्चा जनमल के इहो अहाँके बच्चा हाँ, यऽ जो, जो, हाँ बाप रे निकल बाप हमरा घर से ए सुन बौआ हाँ। एहन तरह बदमाश तऽ नहि रही कनिया है पूरा आरामी छै हम जानै छी के केहन छै ने हम जानै छी दाइ के गलती अरे कुछ इएह नहि। कहने रहे जे हम सेवा करबै हमरो बच्चा नहि यऽ हमरा हम देखै कहि वला रहियै ने छै। दाइ के भने ओतै रहै हमरा की भए गेलै की बिगाड़ि लेलकै ई बेचारी की भऽ गेलै बौआ हौ आइ बोले गेलियै ये एक कनिया ई जाके गलती हम जानि ए देखी भेलै देखै ने। पीबै तऽ लोक जाइ छै कनि देखथुन ने अरे जनानी छथिन अरे जलानी छै बाबूजी मुंह की ताकत छै डॉक्टर के जल्दी जाओ ना ठीक जाओ छै। ना डॉक्टर के हम बजा के जाइ छी- लाबू ना हम जाइ छी नहीं, भाभी मेरा आके गला लाबू छी। हाँ, शांत रहो शांत रहो देखियो ठीक छै हमहूँ देखै छियै ताबत ई कोनो सेवा सुश्रूषा नहीं मरबै नहीं कुछो नहीं देखियो अरे दाइ माइके सेहो हम देखै छियै बजबै कुछो छियै नहीं।